गप ई सुनू। हमरे आँखि मारे है। नहि, एकरा भेलै की? हाँ। एकरा छोट हमरा भेलै कभी बिजली चमकै तऽ हमरा आँखिमे चमकी बेमारी चलि गेल, चम चम करै। नहि। बिजली जे चमकैत रहै ने, हाँ। मेघ जे तड़कैत रहै, वएह तड़का चलि एलै हमरा आँखिमे। से ओसरा पर जे सुता देलियै तऽ बच्चा आदमी आँखि ताकि कऽ खेलाइत रहै तऽ आँखिमे चमकऽ लगलै। अरे अरे, रुक ना, रुक ना, रुक ना। अरे, ये नहीं भेजेंगे, वो ने कतना जबी। तऽ हम देखना नहि ने छियौ कोना छौ, तऽ हाँ, अलगे से कहऽ पड़ै छै। हाँ, अरे घुरा घुरा, अरे साइड में घुरा। गाड़ी पर बैठे छी ने नाना? हाँ। तऽ अलगे मे कहि दी कोना। हाँ, से आप निकाल गेलियै तो तो फास्ट में गाड़ी चले, धीरे से चला। अरे अरे, रोक रोक रोक, रोक ना, रोक ना। यहाँ घर है। क्या घर छियै? यहाँ घर है। तोरा कहलियो मगर फास्ट में गाड़ी नहीं चला, एकदम आंधुने चलबैत रहै छा। देखन सुनल नहि ने छै नाना। हाँ हाँ, चल, बुझलियै, ले उतर। ले उतर। आब घर पट्टी सब छै कि नहि छै, केना की बात? टाइम देना छी तऽ घर हाँ नहि हाँ हेतै। टाइम देने छियै, बात अभी कोनो काज के लेल चलि गेल है कोनो गाड़ी से, गाड़ी के नीक से लगा। लगा। अतेक अतेक फास्ट में गाड़ी चले लोग 50 ना तोरा समझे रे बुआ। खाली रोड रहै छै, एक रत्ती चापि दै छै। हाँ रोड हाँ देखने ना छै। यौ, बिहार छै रामलाल नायक के घर यौ। हाँ, इएह छियै घर। ई सब के भेलखिन? हमरा सब कथकिया छै, हम लोग के डेट पड़ल छलै। ठीक छै, आथिन आथिन। हाँ, आब बुआ। माँ, माँ, ये देखै ना, अगना तगना निपने छै अपनो के आबै के इंतजार में सब चीज। खबर केने रहै ने पहिले? हाँ हाँ, सब एते शहर भी चीज के व्यवस्था है की। हाँ। हाँ, बैठ। हाँ, अच्छा। अरे बा, एकटा बात कहि दै छियौ, आब हम बूढ़ भेली, आइ बिहान आब जस नहि दिए हमरा। हम जे अपन आँखि से जे देखने छी से नीके है हमरा नजर में। तऽ हमहूँ एले ने छियै। हाँ, तऽ तू अपना कने नीक से देखिए। से हम देख लेबै। हाँ, बाद में नहि। कनिया। हाँ मम्मी। कने सुनू। की कहै छै? पानि राखि दिह। हाँ। आ कोनो बात जे तोरा पूछतह तऽ नहि बाजब तू, पानि राखि दिह कि पानि पीबू तऽ हम मायके पठा दै छी। माय, तऽ अहीं लऽ कऽ जाथिन ने? नहि, हम केना कऽ जेबै? तू जा ने, हम दैयाके लए कऽ जेबै। अच्छा, ठीक छै तऽ। जा ने, जा ने जल्दी। लथिन पानि। रख, रखल जा। नहि नहि। हाँ, ले बुआ। कनिया के भौजाई है, लड़की के भौजाई। ई? हाँ। नाना। हाँ। जकर भौजाई एहन छै तऽ जरूर छै एकर ननैद बहुत नीक है। बहुत नीक खानदान के आदमी है बुआ। हमरा सबके देखियो हे, आटा कचहरी के काम छै, कनि बोला दिअ ने, एक रत्ती देखबै आ तकर बाद बात विचार हेते रहते। नाना, ये ले छै। हम बोला दै छियनि। हाँ। लेकिन हिनका सबके आबै में रास्ता में कोई दिक्कतो भेलै? नहि नहि नहि, कोनो दिक्कत नहि भेलै, बड़ा बहुत आराम सुन्दर से रास्ता है, एकदम कतौ ने कहुना छै, एकदम बुझियौ तऽ गराबिले गराबिल छै, आबै में ठीक तुरन्ते छै। चलि एलियै। हाँ हाँ। तुरंत हम अपना ननैद के लऽ कऽ अपना साउस हाँ, के हाँ। कहै छियनि लऽ हाँ, कऽ पठा अइतै। दियौ। खरा लबियो दिन जल्दी। ना ना। हाँ। सही बात। कहलियनि कि जे नाश्ता आर कऽ लेथिन, चाय आर। पहिले देखा सुनी भए जेतै ने भाभी, तकर तकर बाद बाद करबै नाश्ता। होते सब ठीक। अच्छा, ठीक। ना ना, सही बात बुझी तऽ हमर ये छौ ने भीतर 36 आ 37, 38 आ 39। हाँ, प्रेशर बढ़ै छौ तते ऊपरे माथा जाइ छै। बुझै छियै बड़े। हम न जो ये अहाँ तऽ खुशी होबाक चाही, अहाँके तऽ दृष्टि से बिहा अहाँके देखे लए आयल हन ने। हाँ, देखे ला है हमरे जो कने हेतै छू छू ना। जा, की बोलै हम नीक लागै छै भाभी? बड्ड नीक लगै छै, ब्यूटीफुल लागि रहल छै। आ सुनू ने, ओतऽ ज्यादा हँसबै आर नहि, आ जे जे अहाँके पूछत, जते प्रश्न पूछत, ओकर अहाँ जवाब देबै, आ तब फेर अहूँ पूछब जे अहाँके जवाबमे सकै छै कि नहि सकै छै। ओ तऽ हमरा पूरा दुनिया ने सकलै, तू की सकते हमरा से? अच्छा चल। गई? हाँ, बोलू ने, हाँ, बोलू ने दाइ। ओकर मुँह तू थुन तऽ नीक हौ ने हमरा जकाँ? हाँ ये, देखैमे तऽ नीक लगलै, लेकिन अखन तक हम बुझबे नहि केलियै जे ओ लड़का छियै कि लड़काके भाय छियै। माय, मायसँ हम पुछबे नहि केलियै, लेकिन चलू ने, देखै छियै हमरा फेर। डर लागै छौ। फेर मायसँ पूछि लेबै, चलू ने एखन चुपे। हाँ। लेट भऽ रहल छै, कनि नीक से भर। हाँ, चाय पी लेथिन। आय आय आय। हाँ। इएह हमर ननैद भेलखिन। कनिया। हाँ। पहिले बैठे वाला लड़की के बैसे वाला कोनो सामान दियौ ने जे बैठथिन तब बैठतै तऽ ओकरा बात गप सप दू शब्द पुछबै। हाँ हाँ हाँ, से तऽ बिसरि गेलियै। तऽ आ हिनकर बैठबै लए माय नहि के भी बजाबियौ। आइयो दा, ओहि पर लिअ जा। अहाँ एहि पर बैठू बा, हम ओहि पर जाइ छी। बैठै छी। अरे बाप, माय, अरे बाप, लड़का हटाइ तऽ खसै छै कहि चुप गई मारबो ना। भाई एना नहि अरे कहियौ। तऽ एना घामे घामे छै कि एकना लड़की के देखी ने बजी बजाई फुकाई ने। एहि युग जमाना में लड़का लड़की के पसंद करै छै आ लड़की लड़का के पसंद करै छै तब होइ छै शादी। हाँ, हमरा ननद के हाँ। सब गुण से भरल छथिन एकदम कुटि कुटि कऽ। हाँ। जते खाना से लऽ कऽ आ पीना से लऽ कऽ जतेक सिलाई कटाई बुनाई सब आ पढ़ाई लिखाई सब गुण के जे छै से आग्रह छथिन। कोल्हा कोठी सब अइ। सब आबै छै, सब एंगल से पूरा छै हमर ननद। अरे तू घामै छियै एते कैला? हाँ। घामै कैले छियै एते? कोनो हाँ, सब भानस सब चीज कर लै छै, जतेक पूछे के छनि से पूछि लेथिन आ देखथिन देखै सुनै में कतेक जे छै से ब्यूटीफुल छै, हैंडसम छै हमर ननद। नहि से तऽ बौआ हे, नीक से कने तोरा पसंद कऽ लो। लिअ ने, पूछो, पूछबै तऽ पूछू ना। हाँ तऽ पूछथिन ने जे पूछे के छै। अरे पूछी ना। नहि, ओ याद करै छै। की सेंस के नाम, की नाम, कते कते पढ़ल लिखल या? सेंस के छै, सेंस के विद्यार्थी एकदम फास्ट कयने छै। फर्स्ट के? हाँ। साइंस दिमाग अखन छै। स्कूल में सब लड़की सब अखन फर्स्ट इएह केने छै। अच्छा अच्छा। आ दू दू बेर प्राइज पेलखिन हन एकदम। ओ की छलै मागे? की की कहियै? की ना, की नाम छिया? हम तऽ दिनकर से हाथ उठबै छी। हमरा मिट्ठू काटै छी, थूर देबो। हाँ, हाँ, मच्छर काटि कऽ भागि गेलै तऽ। हाँ। रौ, आबै छी हम। आ सुनथिन ने। हाँ, आबै छी। कहाँ जाइ छथिन? बैठै छी, नाना से कनी गप करै छी। हाँ, तऽ एतै लड़की बोलथिन। बड़ बड़ सुन्दर यऽ बुझलियै हमरा। सुनथिन ने तऽ। हमरा खूब पसन्द छै। अखन बुझलियै? कुछ पूछबे नहि केलखिन ने हमर ननद, हिनको से पूछतेन आ हिनको से हम सब पूछबे। ना, पूछे लए रहि की गेलै बाकी? हमरा सब चीज पूछा गेल। जब लड़का लड़की में फाइनल भऽ जेतै तऽ फेर केना शादी विवाह कहिया दिन ठेकान के हेतै तऽ से नहि सब हेतै। नहि, से तऽ भए जेतै, छै नाना छै हमर सब चीज। सुनू ने कनि हमरो गप। ई सुनू। हमरे आँखि मारे है। नहि, एकरा भेलै की? हाँ। एकरा छोट हमरा भेलै कभी बिजली चमकत तऽ हमर आँखि में चमकी बेमारी चले तऽ चम चम करै। नहि, बिजली जे चमकैत रहै ने, हाँ। मेघ जे तड़कैत रहै, वएह तड़का चलि एलै हमरा आँखि में। से ओसरा पर जे सुता देलियै तऽ बच्चा आदमी आँखि ताकि कऽ खेलाइत रहै तऽ आँखे में चमकऽ लगलै। ओहि दिन से हमर बेटी बिजलिए जकाँ चमकै छै। हाँ, आ बहुत जे काम जे तुरंत एके बेर में दिमाग में सेट भऽ जाइ छै। आह। हाँ, ततेक नीक छथिन। आर कहलियनि जे तऽ एकर नामो राखि देने छियै की? की? बिजली, बिजलिए जकाँ बिजली। चमकै छै। हाँ। एहि तऽ हमर नाति के करेजा पर गिरली। हाँ। आ ना, ठीक है। तब की करै छथिन ले माँ? ए, एकटा गप। हाँ। आइ आइ। अरे बुआ रे, सुन ना। जा, हिनका की भेलै? नहीं नहीं नहीं, की नहीं, एकरा बात नहीं नहि बुझलियै। बुझला। आब हमर एक नाना छै दुलारू से बना। नहीं, से नहीं, आखिर लड़का लड़की के पसंद होबाक चाही ने, ताहि दुआरे अच्छा। अपना के नाना जी, 2 मिनट हिनका हिनका दू गोरे के गप करत। अच्छा, ठीक छै, गप करत देबै, लेकिन कहलियनि कि जे थोड़ा इहो साइड भऽ जेथिन आ हमहूँ सास पुतोह साइड भऽ जाइ छी, हमर ननैद आ ननदोस दुनू के ताकि बात कऽ लेब। हाँ हाँ हाँ। किया तऽ हमरा सबके तऽ बाते भेलै आ जिंदगी भर तऽ हमरा याद ही अहाँके गोटा तऽ रहथिन। बात मिलिए जेतै। हाँ। एकदम लड़को लड़की के हाँ, पसंद ओ होना दुनू चाही, गोरे बात जीवन में साथी बात भेलै। मिलना चाही। तऽ कनि साइड हमहूँ लगै छै, कनि अहाँ एकदम बात करऽ दियौ दुनू के। हाँ। तऽ उठि ले, जाथिन। हमे यहाँ तऽ छेबे के लिए हाँ, बात हाँ। करे वाला कोनो टेंशन हाँ। नहीं। ठीक छै, कनि तऽ साइड चलऽ भऽ कनि। जाउ। गे जाजी। सुनू ने, कहै छी ओते रहू ने, ओते ओते रहू ने। सही सही, एकटा फोटो हमहूँ खींचू। चलि जा। नहि, एकटा फोटो खींचू ने। मोबाइल नहि लाबना छी। नहि। मोबाइल नहि लाबलियै, घरेमे रहि गेलै मोबाइल। बहुते नीक लागै छै। यहाँ कते नीक लगै छै देखै लए, ताहि दुआरे मोबाइल घरेमे छोड़ि दियै। कथी नीक लागै छै करी जब नहीं टांग नहीं टांग। कोना काल्हि करै छियै? तोहर नाम कथी छिया? अरे निकल ना। आई का ई का आगे बाप के बाप न लगा दर। अरे की भेलै रे? की भेलो? देख केहन भेलै, केहन लड़की, केहन बढ़िआँ। ओकरा से पुछबी नाम ठेकान पुछबी से नहि तऽ नाना गो नाना गो बता कहाँ के। नहि आब नहि, ठीके छै। हाँ ठीके छै, ठीक से पुछिहे नीकसँ। बुझते छलियै बीचमे। हाँ। ओ बाप गो, कोन कोन रूप धड़क लागे अगे नाना। चल चल। आ? अरे की कहै छ नाना? अरे नाना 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 दुओ गोरे रहबी तऽ हम नाने ने दैत रहतो, हर तातम दैत रहतो। की भेलो? नहि कुछो, जो पूछू ने, की पूछै छी? अखनी तऽ नाना नाना के दे बिना मारल छोड़बन। प्रेम से बात कर ने, देख लड़की बहुत बढ़िया छै। हाँ, बड नीक छै देखै मे। हाँ, आ बढ़िया। कोनो चीज के कमी छै? ना ना। बड़ी सुंदर छै। ले। ओना कथी लए करै छै? बैठू ने ओहिपर। अगो बाप गो, ई तऽ केना ने केना करै छै। ओतऽ बैठू ने। अगे छोड़ू ने। शादी करबे करबे शादी? नाना। कते नीक लागै छै। हाँ अरे बाप, चाल व्यवहार लड़की के नहि नीक छै। फेर पागल छै कि की छै, ताहे ने पाबै छै। हाँ? चल गौरा, चल चल। अरे की बात छै रे, की बात छै? चल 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 चल। हे की भेलो? हे भगवान! ना ना, गो की कहबो, बड़ी जुआल छै लड़की को, तब ने एकरो बियाह होइ छै। सौंसे दे दांत काटैत काटैत भुजड़ी भुजड़ी कए देने। तोरा आई लाइफ के एतना बीच में हमरा फंसा देली। मिर्गी उठै छै लड़की के। नहि करबी? नहि करबै, चल निकल। अरे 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 अरे। अखन एकर महतारि से एकर भौजाइ से बात करऽ दे। ओकरा से आब की बात करबी? नहि करबै हम बियाह, कहियो नहि करबै। कुमारे रहि जेबै जिंदगी भरि, बबाजी बनि के रहि जेबै। कथी भेलै? नहि करबै ई लड़की आब। ए सुनै छै ना? हाँ हाँ, की भेल? बैठू ना। कोनो बातो ने केलिए है नीकसँ, चलि देलिए। कोनो बात छै? अरे कोनो की- तरीका कर ना। छै? कही ने, नहि करबै। बैठू ना, कुर्सी पर बैठू ना। एतै रहै छियै हम, नहि कोनो बात, एहिठिना रहै छी। हे की भेल? सुनू। आ अहाँ जे छै से कुछ कहियौ लड़की ने। तऽ पूछल जाय की भेलै, केना भेलै से। ई बात कहि के छौड़ा के किया दिल जे छै से घबरा रहल भागि छै। गेलखिन? आ ना सुनू ने, तऽ कोनो बात कहि के जेबै ना, हमरो कोनो कही डेग ने, दए नहि के जेबै भेलै ना। पसन्द, नहि करबै। हमर नाति के पसंद नहि भेलै लड़की। पसन्द नहि भेल? हाँ। जा जा, एहन बात ठोस गेल बच्चा। अहूँके बहुत छै ने दुनियामे। हाँ। तऽ हमरो बेटीके लागी मुल्क छै दुनियामे। कही ना, इर्गी मिर्गी अगल पागल वाली लड़की करते, हमर एहन नहि। हाँ? ले बौआ के पसंद नहि, बड़का लड़की तऽ हमरा देखलहुँ बहुत नीक छलै हँ। तू करबो नहि करबी तऽ हमरा लड़की के भाइयो कने जो। चल, हमरा चल। लड़की के मिर्गी उठै छला, तोरा मिर्गा उठै छला। माय। अरे भेलौ की रहना? अरे भेलै की, की भेलौ, कथी भेलौ बाउ रे, कहना। एकरा से बियाह केनाइ बुझी अपना गर्दन में अपने फांसी लगेनाइ। देखै छी चुटी या काट लगे टांग में, टांग घिंचलिए चप्पल के तोड़ि देल। अरे प्यार से चुट्टी काट एहन देलक। प्यार आ प्रेम ने नाना, तू बुझि ले, दुनिया संसार में आदमी हर चीज बर्दाश्त कए लेतै, जब बियाह के मतलब नहीं छै गो। हाँ। हमर घर वाली बनतै, हमरा सुख दुख में ओ नहि साथ देतै, हमर दुइटा याल गुदस्ता के ओ नहि भोजन पानी करेतै, बियाह कए के हेतै की? अरे गाड़ी भए जाए, हाँ, मुँह कान नहि नीक रहै, ई अलग बात छै, लेकिन हमरा तोरा गाम समाजमे व्यवहार तऽ कमतीमे चाही। एकरा पासमे कुछ नहि छै। बैठ तू चुपचाप। अरे भए सकै छै, अरे ओ तोरा प्रेम में डूबि गेल वेहन हेतै रे। प्रेम कते बने रास्ता लगने तऽ नहि हेतै तऽ तू कतऽ राम की हमरा कपार में ई हमरा आयल छौ, कोख में जनमल छौ ई हमरा गो? नहीं। कपार जरबी। कोख का किया ने कोई का सफा कर दी तारा, सफा बेटी होती हो। कोई के गंदा रखनो रही तो गंदे न होतो। ओए। गहिले रहै तो भाभी, भाभी। बुझाइ छै एते, बुझाइ छै तू एते आ करनी तोहर छाड़ छौ। एगो बात सुनथी? हमरा आब हम कह जाइ दो। छी, जाइ तऽ एहि चलि। लगा के कएटा बर तुहार भेलै? सुन, आइ- 21 टा। बाप रे बाप। 3 साल से भर में छै। ये ना, ये ना, एकरा मारि दही ना, मारिए दही। कहलियन की एगो बात? घर में ई छलखिन तऽ हमरा नहि कुछ, लेकिन हम भोजाइ छियै तऽ हम देखै छलियनि, जब स्कूल से आबै छथिन ने दाइ, तऽ ओ अपन जे की जनमले हमरा कलखरिया घर यऽ। माय ओ कोना वाला घर नहीं य तै घर में दाई मोबाइल से केकरा ने केकरा बात करैत रहिया ओहि मोबाइल पर चुम्मा दैत रहिया से अपन पूछबै भाभी जाइ छी। बड़ लड़का कोनो अगला रहे तऽ ई लड़का ना, नहि ना, कोनो पसंद अगला रहे घर महा धगर घर छै महा खानदानी माय हिनका लेल ने खानदानी छनि लेकिन हिनकर बेटी केकरा दिन से बात करैत रहै छनि आ ओहि पर जे छै से बहुत आ करैत रहै छनि बातो करै छै तऽ कहाँ देखै छै होइ छै बियाह हाँ तऽ पूछै छै कोइ ना हम ओहि दिन से नहि बाजै छलियनि अखनी बात सुनलखिन की कहलकै जे मारबी तऽ हम उड़ैड़ अरे देबो अकनार बकनार भेटत हेतै ने कोइ अकनारे बकनार सब फोन करैत हेतै हाँ। निकालो के एकरा सब फोन करैत तऽ से हेतै अपन जानथिन बे हाँ? की कहै छला ना चल ई सब हमरा तऽ की कहब हमरा हे भगवान मन की कहियै घरमे हमे मरि जाय हम एहि घरमे आब हम कतऽ से एते बटुआ आ कोन जापान से बटुहार हेतै जे हरा शंकरी के बियाह हेतै ई माथा पर हमरा लार के आटी नहि होइ छै सएह भए गेलै हमरा कपार हम कहै छियै बूढ़ छी मरब कि जियब भए भऽ जाइ ककर के होइ छै नीकसँ अपना जिंदगीमे अगर हम बियाह देबै हमरा कपार पर से मोटा हटि जायत। लेकिन अथी भाभी कत कन चाउमीन बना देलन दादा खात खात तू कोढ़ी मटा लेलही खात खात बकनाइ भए गेलही तू अकनाइ बकनाइ हमरा आइ के बाद में के दादी मेटा जीरा पी के सीत चित्र ये माय कथी लगै छै काटे छलै अहाँके बे काटै छलै देखियौ बे की केलकै हन आ जाहि पर देवता पितर के खाना बनबै छै ओहि पर बे चाउमीन अंडा के चढ़ा देलकै हन दाँत काटि लेलकै अखनी काटि देलकै नहि बात थी ककरा कहबै तहबा कए देने छै हमरा घरमे नहि हेतै ने हे भगवान ककरो अंक तकरा लगबऽ पड़तै अकनाइरो बकनाइर हमरा भगवान हे दे हे सूरज नारायण गोर लगै छै बड़का मोटा भए गेल छै हमरा ई कपारमे हे भगवान कोइ बकनाइरो आयल तऽ बकनाइरो ने करे देखैमे कते सकल सूरज देलह तू आ दिमाग नहि देलह की करबै हम दिनके राति सोचै सोचै रातिके हमरा आँखिमे नींद नहि होइ छै हे दिनकर बाबा कोइ नहि गछै छै एकरा हम की करू बड टेंशनमे एक नजर देखो बकनेरी गऽ।